नमस्कार। शीर्षक अछि दादुरक सृजन। दू लाइन हमर छोट रचना, हरदम जकाँ छोट रचना, सुनल जाउ। आर्द्राक बुनियो ने बरसल, आर्द्राक बुनियो नहि बरसल, दादुर करय अनघोल अछि, दादुर करय अनघोल अछि, यानि कि बेंग। रहि रहि कऽ पीके बुलाबय, रहि रहि के पीके बुलाबय, गजब ओकर संजोग छै, गजब ओकर संजोग छै। मतलब बेंग नर्मदाके गजब एकर संजोग छै। सृष्टिक रचना एहन रचल, सृष्टिक रचना एहन रचल, ओकर समय अनमोल छै, ओकर समय अनमोल छै। मास भादव सृजन ओकर, मास भादव सृजन ओकर, पानिक कछेर जोगार छै, पानिक कछेर जोगाओल छै। यानि कि पानिके कछेरमे ओ अण्डा दैत अछि, तऽ पानिक कछेर जोगाओल छै। छोट छोट नाङ्गरि ओकर, छोट छोट नाङ्गरि ओकर, जखन ओकर बच्चा होइ छै तऽ ओ बच्चाके छोट छोट नाङ्गरि रहै छै, माछ जकाँ देखैमे अहाँके लागत, लेकिन नहि, ओ बेङ्गके बच्चा रहै छै। छोट छोट नाङ्गरि ओकर, पानिमे करै किलोल छै, पानिमे करै किलोल छै। जहन कनि पैघ होइ छै तहन ओकर नाङ्गरि झड़ि जाइ छै तऽ ओ बेङ्गके रूप लऽ लै छै। जय मिथिला, जय मैथिली। बस एतबे टा।